जय मिथिला। हम छी पूर्वी नारायण झा आ अपने देख रहल छी मिथिला मिरर। रवि दिन बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार जी पर एकटा अज्ञात व्यक्ति द्वारा हमला कऽ देल गेल, जखन मुख्यमंत्री एकटा कार्यक्रम मे हिस्सा लऽ रहल छलाह। एहि घटनाक बाद मुख्यमंत्रीक सुरक्षा व्यवस्था पर सवाल उठि रहल अछि। एहि घटना पर बिहार सरकारक मंत्री संजय कुमार झा की कहब छनि? काल्हि मुख्यमंत्री जी के जे सुरक्षा में जे हानि पड़लनि हँ, ताहि पर की कहब? नहि, बहुत दुखद छै। हम हुनका संगे रही बख्तियारपुरमे काल्हि जहन घटना भेलै हँ। ई बात सही छै कि ओ जे इमीडिएट जानकारी भेटलै कि ओ विक्षिप्त रहै, लेकिन पहुँच तऽ गेलै ओतऽ। तऽ ई तऽ जरूर कतहु ने कतहु चूक छै। हम पहिल बेर ई बात कहि रहल छी, गलती भेलै हँ निश्चित रूपसँ ई कतहु ने कतहु, आओर ओ किछु हार्मो कऽ सकै छलै, कोनो आओर चीज लऽ कऽ आबि सकै छलै। आओर हम हुनका सङ्गे काल्हि पूरा दिन रही। हमरा लगैए ओ अपन पुरान क्षेत्रमे गेल रहथिन। कमसँ कम 50,000 लोकसँ काल्हि ओ भेँट केलखिन हँ। सचमे हरेक जगह 5-5 मिनटमे गाड़ीसँ उतरि कऽ माला लेनाइ, लोकके कागज लेनाइ, ओ पूरा का पूरा। हमसब 10, 10:30 पटनासँ निकललियै हँ, ओ स्ट्रेचमे ओ हरेक 5 मिनट उतरलखिन। कार्यक्रम जहन खतम होइवला रहै ऑलमोस्ट, एकटा स्वतंत्रता सेनानी छथिन शीलभद्र याजी जी, हुनका मूर्तिपर जाकऽ माला चढ़बै गेल रहथिन, ओहिठाम ई घटना भेलै। आब जे आदमी 16-17 सालसँ बिहारके सेवा केलकै, जकरा अपन परिवारसँ कोनो लेना देना नहि राजनीतिसँ, जे किछु जनता देलकै ओ जनतेके समर्पित कऽ देलकै, आओर नीतीश कुमार जी की छै? जीरो, किछु नहि एहि बिहारमे। मने जरूर पता नहि, हमरा बड़ा अजीब लगैए सारा घटनाक्रम।